कल में पानि कहिल भरलो हैं? कोन जुलुम भेलै? कोन जुलुम नहि भेलै? कोन कोन जुलुम? हमर कल में कहिल भरलो? कोन जुलुम भेलै? आँय, कोन जुलुम भेलै तोहर भरलियो तऽ? तोरा कहै छियै ए। हाँ। हमर कल में तोरा कनरिया में पान जब पंचायती कह देलकै हाँ। तऽ तू के भरलो हमर कल में पानि? की भए गेलै भरलियै तऽ? अरे तोरी कहै छै की भए गेलै? की भए गेलै? तोहर कल छियौ। तोरे कल छै, की भए गेलौ से? कल भरलो हमरा कल में बात करे जे जाके वाह। कल में पानि भरि लेलकै कोन जुलुम आ भए गेल? गर्मी देखबै छै लोक। हमे गर्मी देखबै तऽ। छियै? ए। ए, धाक नहि देखाबै ना। जो माता जो जो ए। जो जो ना जो ना। की जो? जो ना। कल भरलो कल में पानि? भरलियै, की की भेलै? कथी लए भरलो? ककरा पूछि के भरलो? ई रसून तू अपना लए करने छ, तोहर बहु बेटी खेतै कि हमर खेतै? गेलै ऐसना मतलब ए, ए, गर्मी नहि देखाबो हमरा। घर कहै छियै हम गर्मी। निकल निकल। कतऽ निकल? ए, निकल। ए। निकल। ए, देखबा तू अग्नि। देखबा, एकटा माय my बाप के राखे के रोगे ना। ए, हे ये उ तू बड़ा my बाप भला भला। हाँ। My बाप के गर्मी हमरा देखबै छ? ककरा देखबै त? हमर पानि कहि भरल? कोन जुलम भए गेलै? कल हमर नहि छै। अरे तोरी कहै छी हमे ना की कर जाओ। ए, उ कल हमर नहि लागल छै। ए, भला आदमी कहि का। किन के आनली रे? ए, उ तू कल तू तू अंदर आ। के आनलकै रे? के हमर दसलकै? कल में कहि पानि भरल? एकरा फाट में पड़ि गेलै, देख रे, सब चीज भए गेलै। ए, हमरा आब चढ़ल जा जा मिर्गी। अगर हमरा गर्मी देखबी तेज तू। भला मुंह ए। चढ़। ए। अरे तोरी देख ए। देखै छी। नहि जा निकल हमरा। लियै। आँय? देखबा। की देखबै? तोरा बड़का जान के इज्जत बड़का कर जान के। तू लाठी लाठा हंसतो ना पूरे। एके चोट में तोरा उड़ले चलि जेबै साँस। ए बा, क्या गोड़ा का चोट हाँ। देलकै या? जो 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 बोला लागता, ए, लागता बोला। ककरा लागता बोला? जो ना जो ना ककरा बोला लागता। जो अखन ना। हमर बाहुबली एता छाती तोड़ देता। छाती तोड़ देतै। देखै छियै ना कि मौगी के गप वाला पूरा एकदम दे जे जे मौगी जे छै से नहि रे। मौगी पोसना चाहिए। फेर देखा मिर्गी हमर मौगी के नाम नहीं ला अखनी तोरा। हकतो आ हमरा एकरा छै। हाँ, ये लो, हमर हाँ, बाहुबली। कथी भेलै? कथी लड़ाई? हाँ, बाहुबली आबि गेलै हमर। हमहूँ बड़ आबि गेलै। हाँ। आ, की भेलो? तू देखबा अखनी। कथी देखबै? तू ए, कथी देखबा देखबै? अखनी। ए, कथी ए, देखबै? पकड़ एक बार हमरा। देखबा तू अखनी। अखनी तो आवाज। ए, काट देबा। कथी भेलो? हमरा कहू ना पहिले। ए, देखै ए, छी, देखै ए, छी। रुक रुक रुक, बाबू। आबै छै, रुक तऽ एकरा अखनी हम। जो माय के वाह, फिर का? बोले, कथी ला झगड़ा हे रे, हे। कथी बोलो, कथी ए, लड़ाई करै छी? एकरा हाथ- कथी कहले? ए, देखी, ए, हाथ छोड़ दे, एकरा हाथ ना। ए, देखी, हाथ ना, गोली मार गोली दे, मार दे, हाथ तू। गोली मार दे, छोड़ दे, बाबू, छोड़ दे, छोड़ छोड़ दे, छोड़ दे एकरा। पूरा अखनी हम देखा दै छियै। दे, छोड़ दे। ई गोली मारला, मौगी जे जे खजे से से। गोली मारला। छोड़ ना, छोड़। आँय? झगड़ा एकर मन बहुत बढ़ल छै। ई कोन है? एकर मन नहीं बढ़ल है। ए, ए, छोट लागल हमरा। अखनी तू ए। देखबी तू अखनी। अरे ये सुन। की करबी तू? ओकरा मार देबी ओहि छोड़ा करे? अरे जे छोट के लाज नहीं छौ ओकर, भी भैया पर दौड़ै छी तू। तू एही खातिर ओकरा दिस गेली है कुटनी दुर्गा बुढ़िया। ई कुटनी दुर्गा लड़ा लगबै छै ई। तई गेलै की? तई गेलै बेटा। ए, फेर पानि पर लात ए देखी, ए देखी, ए देखी, छोड़ दे कनिया, छोड़ दे, मार नहीं खरो। एकरा आइए हम। हमरा से किया पानी निकलल? ये रुको ना यार। ए बाबू क्या रुको ना यार? एगो आइए हम एगो एगो बाबू गो, आइए हम। एगो एगो मुए जाता, एगो मिया गो, मिया गो, खूनी मार। लाठी कपार फोड़ देबो। चिन्है छी कि नहि? एके लाठी। जे जे कहै छौ मौगी से से एकरा माय गाय मतलब खियाबै के रहे ना। मार देबी ओहि छोड़ा के तोरा मिर्गी। तोरा बुढ़िया। बेटा के ए देख ना, देख, तोरा बेटा के अथी होइ छौ। एकरे मुँह खोल दे। अरे सब बपड़ार छुआ का देलियै। एगो बाबू गो, एगो एगो मुए जाता, एगो मिया गो, मिया गो, का बात है गेलै। देखली, देखली छोड़ी के मारै छै। ए मोर जाता रे, एगो एगो मार हट ना। मार मार एगो मिया गो, मार हट ना एकरा। मार। एगो एगो बाबू गो, एगो खून बह गेलै रे। अरे खून मार। एगो ए, मार के मार मार रे के। तू बुढ़िया, तू कुटनी दुर्गा। पूरा भाग रे गे माय ये गे तो माय हम- गे माय गे माय। ये भाग, चल थाना में जबै केस करबै, चलू। अखनी पुलिस माय आबो। गे ना। गर्मी तोड़ देबो गर्मी। हट पकड़ तो हमरा के। गर्मी भए गेलै। पकड़ एक बार। चल ना। एकरा बहुत गर्मी भए गेलै। गर्मी। गर्मी उतार दै छै। अखनी पैजामा खोल के मारबो तोरा। हमरा। हाँ। मोगी बुढ़िया कुटनी दुर्गा यही खातिर रहलो ओकरा दी। जेठ तू जेठ का ई दुआ टांगला कर ले। अच्छा रे के ए तू एना एना नहि करे ना एना। पूछते नहीं साई छोड़ी के देखो ना। नाचो नाचो नाचो, जोरा जोरा खूनी मार भाई के मार मार ले ना दूगो लाठी। रह दिया ना छोड़ी दो लाठी देली कि नहीं देली? पुलिस पुलिस उतार दो ओकरा बियाह में। तू बंदूक छीन लेली, हम ओकरा भुज देती, छाती के छल्ली छल्ली उड़ा देती। छौरी के लाठी भागै चिन्ह छै। ना जे हमरा पूरा समाज श्यामलाल से देखै तो भिड़ेला छाती तोड़ के मारबो तोरा। चलो ना। पजरा चलो तोड़ ना, के मारबो, एकरा चिन्ह तू पंचायती बैठब, हैं? चलू। भला आदमी खच्चर कहीं का लड़ाई करे लिए घर अरे में माइला मरै छलै। नहीं वाह बुढ़िया खच के आन खच के छोड़ बुढ़िया घर खच हले खून का आन खच के हले बुढ़िया खून का, हले हले, अरे मार ना खून का, खच बुढ़िया का खून का हमरा। बुढ़िया का के ए बुढ़िया का बुढ़िया बजा एके ना कोन हरन बोला के बाबू एगो ए ए वाला वाला भागै तू ए ना वाला वाला बा देह तोड़ देबो। की भेलो गो? ए की भेलो? मारलको तोरा? आय उठ उठ तू उठ। आय वखरा, आय वखरा आय। आ नाटा लागे तोरा भुज ने देलियो। एकरा होना है तू, होना है नहीं तू। चल त, चल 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 त मतलब घिचे कत गेलै थोड़ा। चल चल चल, मुखिया के बाड़ी लावे। चल त। सब बात मुखिया के कह। एकरा एकरा चलू पंचायती बैठबै, घर में बैठे से नहीं होतै। आइ मार लेलकै ओ काल्हो मारतै। ओकरा निवेदन दे देबै बुढ़िया के पंचायती, ओकरा की बैठेबै बुढ़िया बैठबा पड़तै। बुढ़िया छौ ना, बुढ़िया सबसे खराब है। बुढ़िया ओकरा खाली दे जा बुढ़िया के करबै छै। सब धन ओकरा दे देलकै। देखै छी खा के केहन मोटायल छै, हेते मोट भए गेलै बुढ़िया के संपत्ति पर। आ कते उल्टे हमरा रसून में से खाली पानि रसून में से नहीं, कल में से वएह भरल कल में पानि। से पानि भरि के गेलै रसून पटबै लए आ उल्टे गेलियै कहै लए भला आदमी कहि के हमरा हेते मोट से छाती देखबै छै। उल्टे आइए तो बच गेलै, हम तऽ हड्डी तोड़ैत रहियै तू पकड़ि लेलही ता। कथी करती हमरा अपने डर लागि गेल। तीन डर आदमी मारै तू बुझे ने मशीन गन छै थ्री नटा छै हमरा पास में, ए, ओकरा do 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 उड़ा दी हम छाती के सीना के छल्ली उड़ा दी do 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 पकड़ लेली तू। छोड़ू ना, जे भेलै से भेलै, जे पांच सब एहि बेर तू हल्ला कर मरद छियै तऽ एहि बेर छाती तोड़ देबै। आब नहीं करबै। जे पकड़बै ने पाँच अबरी। सब अपन कल के फाटि देने छलै ओही पांच के जाइ छै कहै के हमरा पंच अपन के ने कल किया पी वो कऽ? बुढ़िया पर निवेदन दे, कुटनी दुर्गा छौ बुढ़िया सारा खाली बुढ़िया घर के के बर्बादी करै छै। करके जटका बेटा दिस जाके आ हमरा मारि खियाबै छै बुढ़िया। पर बेटा मारै एगो छलै ताहि दुआरे बुढ़िया के हम जाहि दिना असगर में हम सब नहि पकड़ि मारै लेलियौ। छलियै, ताहि दुआरे हमरा सबके मारै छै। जाहि दिना हम बुढ़िया के असगर में पकड़ि लेलियौ वही रसून खेत में बुढ़िया के जहिना हमरा पटकलकै बुढ़िया के तऽ एको फट मारबै तऽ बुढ़िया के तऽ नखरा वाले के दांत चीर के सुति रहतै। मर जेतै आगि लगा देबै हमर मर मैच जेतै ने कहबै एडी मुँह में आगि दए देबै। उ तऽ बाड़िए में बुढ़िया कहबै मर गेलै जा लोग चल तऽ आगि दए के थ थ थ थ थ थ बुढ़िया के ढनके आके डाहि देबै। की करतै हमर? चलू पंचायती बैठबै आ नहीं बुढ़िया। बात हियां समटलै तऽ थाना में जेबै, जिला में तोरा जेबै। कहै छौ हुआं तक एतेक पहुँचा तागत कर तागत वाला पहुँचबै चीज हम। पियाबै छौ, अनार के जूस पियाबै छौ, कहै छै हमर मौगी बाहुबली हेतै, एहि सब प्राणी के छाती तोड़ देतै, पटकै के ने छी तू? हम कथी पटकतियौ, तीन तीन आदमी छलै, हमरा देखिए के डर लागि गेल। हमरा तऽ बुझाइ छलै जेना कि कहीं अहाँके छोड़ि कऽ हमरे ने मारि दै। तोरा केना के मारतियै? छाती तोड़ देतियै ओकर, हम तोरा देह में भिड़तियै तऽ अखनिये तू बचि गेलै। तोरा कहलियौ हमर डाँड़ पकड़ एक बेर तऽ तू पकड़बे ने केली, ओकरा पर गिरतियै दू गोड़ा वजन भए कऽ हड्डी टूटि जतियै ओकर। छोड़ू असगरे हलुक भए पंचायती जाइत रहियै हम। बैठेबै ना, जुर्माना लेबै आ हम झूठा के कहबै कि हमरा कान में के सोना के छला गिर गेल। हाँ अंठा दे हमरा छला पायल ए छला सोना सब हरा खुलि गेलै, गेलक। पायल हरा गेलै। हाँ। आ मुखिया के आनबै हाँ। आ पंचायती करबै। ई आ मालकै ने झगड़ा निकल के कनी मारे ना खाली जुर्माना तऽ हम 2 लाख से कम लेबे नहीं करबै। चलू ना लड़ाई वएह करके ठीक हेतै, चल छोड़ा देबै। चल जाइ छियै चलू। मुखिया के लग पंचायती बैठेबै। हमरा तऽ बुझली ना अखनी खून खोलै छौ, बुझली ना हमरा खून खोलै छै एकदम। घर में रहै नहि छियै, आबै छियै तऽ सब बवाले में रहै छै। मतलब की हैं? तोरा के केहन मन भेल, कोन दिमाग भेल? पहिने रहियै श्यामला। देखी जाहि दिन से ई बिस्कुटी एलो, हाँ ई लिपस्टिक वाली अंगना के व्यवहार रूल हमरा खत्म कए देलकै। चोरा हमरा पर दौड़ै छलै हे सोहे सोहे। ओकर जे जे मौगी कहै छै ना, कहै छै हगै तऽ हगै छै, मुतै लए कहै छै मुतै छै। आ नहि जैतियो हाँ थोड़ा कान के पार भांगि आइ देलकै। आइ हमरो आइ हमरो मिर्गी पूरा उठल हो, बुझली ना। सुन ने कहै छौ मारि नहि करबो ने, हमर देह थर थर काँपै छौ एना एना। मारि तारि नहि कर बाबू, गोटे अंगनामे नहि रहबो, खून खतरा भए जेबही, दुनू भाइके कपार भाङि जेतौ। एकटा रहबी धरानमे, एकटा रहबी विनाट नगरमे रहबी, ओना कब धान बर्बाद भए जेतौ से नहि बुझली। से कल ओकरे टा रहै हैं? कल तऽ जमे के छियै ने। पहिने करने नहीं करे कहै छल ओकर मौगी। हाँ, जहिया से अंगना मे एक मन्ना कए देलकै। हाँ मौगी तऽ धधाले बताल जोका करे। वो घर परिवार के अस्थिर नहीं रहे तू येलो आ देखी तुरंत बिन भेले आ देख ली लीला। हमरो एक सटका धऽ देलकै। तोरो दए देलकौ? कोनो इज्जत रहलै हमर रे? धान के की करबै, धान राखि कऽ हमे? अच्छा, मुखिया के गेलै ने बोलै लए। अच्छा, तोहूँ जो ओ गेलो मुखिया ल, तू जो अडा धसलो। हाँ सब बात कहिए। हाँ। देखी गो, माइयो के मारलकै ई छोड़ा, हमरो हाथ छोड़ि देलक। नीक वाला बात छै, तोरा आरके नीकसँ पंचायती कए देबी तऽ कए दे, आ नहि कए देबी तऽ my लगबा के निवेदन देबै हम। हाँ, एकोटा चीज ओकरा नहि भेटतै। माइयो के मारलकै से कहिए मुखिया के। अच्छा, ठीके छै। हैं? हमरा तऽ अखनी तक दे बुझली ने बिन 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 करै छौ, मतलब बुझली ने। बिख रावण नहि राख बुझली, आज ओकर रावण देखले तू जे मोटका लेने रही। हमरा ये ओकरा हम बराबर कर देतियै। छोट से कोरा काँक कर लेली, पोसली न, मजा नहि लगै छौ, तोही बर्दाश्त कए ले। छौड़ा बोले बोले अगर मौगी देखी। कहै छौ मौगिए सन के आल पर ओना कर छै, तोरा से कहियो भरि मुँह बाजै कहियो छौ ने, आइया देखी केना बाजै। आइ देखी कोन मिर्गी उठल छै। देखी। मौगी कहलकै कि अपने कल के पानि भरै छौ आ रसून पटबै छौ। कहियो ने मतलब एना ना करे रे, आइ देखी कर ली। बर्दाश्त रहितै तऽ कहतै कि भाइये के छै ने, पटेल के पानिए छै तऽ की भए जेतै। देखी। हैं, एने सुन ने, जीविका खेत छै ने हमरा। हाँ। हमरा नाम 1 बीघा। हाँ जहिना हमरा हाथ छोड़लकै, भीतरी हमर कल पै छै। हाँ। एको इंची एकरा नहि देबै। एना कर ने। नहि देबै। दोसरे के पास कर दी, हमरा जब पास कर देबी ना तऽ कहतो कि मतलब कि जी फाँट लए लेतौ तोरा हाँ से। फाँट ले लेतै। भैया। दोसरे के पास कर दिया, वही साथ घुरा लेबै। मामा नाम से कए देबो। कह दी, मन एना ठंडा। ओना करतै ने, चलि हाँ। जेबै मामा लग, ओतै रह। बस तब तोरा ओहि खेत के जे धान तान फाजिल हेतै ने, हाँ। बेच बिकन के दुनू प्राणी के देबो, बाल बच्चा के पढ़ाबिया लिखाबिया। अच्छा ले, ठीक। एकर नियत हम ठीक कए देबै। हमरा हाथ छोड़ि देलकै, हमर छाती फाटि देखी गेल। कते मारि लागल छै देह मे, देखी तऽ, देखी तऽ, हैं कुछ नहि बुझै छै। मेरा कोन छै ओकरा था नहि छै। दुनिया मे सबसँ बढ़ि कऽ मतलब बहुए भए गेलै। लोग बेटा जनमेलकै, हम पुत्र जनमेलकै। नहि कानी, नहि कानी, ए, हमे चल, कथी टेंशन लै छी तू? चुप रह, चुप रह, चुप रह, नहि कानी, नहि कानी, चुप रह। हम जाइ छियै तऽ बोला के मुखियो के ओकरा कहबै, ओकरा अध्यक्ष। उ गेलै मुखिया लग, बुझली? हाँ। तू चल जो, वाडा धस के मिलाबियो, नहि तऽ मुखियो छै घूसखोरा। हाँ, ओ बात तऽ जाइ सही। छै ने, दारू तारू पियै छै ने चोरा संगे, ओकरे दिस कहि देतौ। तू वाडा धस ल जो, बड़ी नीक छै वाडा धस जो। अच्छा ले। कहिया गेल छै मुखिया लग? अच्छा ले, हम जाइ छियै ले। मुखियो छै बेईमान, सुबह पंचायती नहि कए दै छै, कए दिन हमरा दुआरि पर सुबह पंचायती नहि करै कहे, की हेतै? दियौ ने, बेटा तऽ बराबर छी ने, बेटाके हाल कहे हमरा हाथ छोड़ि देलकै। जाइ छै भैयोके फोन कए कऽ कहबै आइ आबै लए।